दाय गे दाय, जखने खाना में कनियो लेट होई है कि देह हमर फकफकिया लगे है, फकफकिया लगे है देह। जब तक हम दिन भर में 3 बेर 4 बेर 5 बेर तक नहीं खइयो तो कमजोरे हम भऽ जायब, कमजोरे भऽ जायब। आ लोक सब कहे सिया सिया अपना जिंदा रहब, नीक रहब, तब जाके श्यामा जरा शहर महर करब। आ जखने नहि रहब टिंगा बिदोर चलि जायब फुलबरिया, तऽ कतऽ से कोन सिया जरा शहर महर करब हम। ताहि दुआरे 4 बेर 5 बेर खाइ छी, अपन स्वस्थ रहै छियै। ई देखियौ, देखियौ, जखनी तखनी एहि मौगी के देखै छियै तऽ थारी ओबार के खाइते रहै, खाइते रहै थारी ओबार के। अहाँ कोरेज किया कटल जे बकरी छा आँय कि भैंसी छा तू जे भरि भरि दिन तू खाइते रहै छी? नहि नहि, अहाँ एकटा बात बताउ तऽ, अहाँ हमर सिया छियै कि दुश्मन छियै? कि जे हम तोहर से छियौ, लेकिन एना लोग खाना खेतै एना गे? तऽ देख कऽ की छाती फटल लगैया? आँय, लोक तऽ चाहे हमर बहू कते खाए, खा पी के मोटा धूसगर हो तब हमरा नीक लगत देखऽ मे कनि। अहाँके छाती फटल लगैया, छाती फटल लगैया के? आँय, कहावत नहीं है कि बहे बरद हक में कुत्ता, से ई भऽ गेलै। कमाइत कमाइत हमरा धोई ढीला भऽ रहल हन, एकरा खाइत खाइत जे है जेना बुझाइ पेट नहीं भरै है कि गोद नहीं भरै है, से नहीं जाए। ला जल्दी खा ले, थकल माल हम एलियन का मुख ले। भात तरकारी नहीं है। की कहला? भात तरकारी नहीं, आ जाइ छी खाना बनेबै राति के तब खा लेब। ओ यानी हमरा खेला खाना नहीं है एखन? नहीं नहीं। आ गई गई, तू कोन खानदान के छे? कोन खानदान के छे गई? आय रईस खानदान के छियै। आय ई तऽ शुक्र करू कि अहाँ के घर में दालि भात पर टिक गेल छी, नहीं तऽ अपना घर में हम माछ रे मांस रे अंडा रे सब दिन खाइ छलियो। बाप रे अगर दालि बाप। भात खाइ छी तऽ अहाँके छाती फटे, ई छाती कोन फटे। भात खाउ कि हमरा खानदान में हमरा कपार में आके बथा गेल से नहीं जाए, कहाँ से आबि गेल से नहीं जाए। सारा जखनी तखनी जे थरिया बारे खाइते रहे का कहि दै आ छी। कमाइत कमाइत हमरा जे है ढोरी के जे आइए। नस टूट गेल। अहाँके कथी लगे? हँ, हम फोकट में खाइ छी अहाँ घर में, फोकट में खाइ छी अहाँके घर में। याय तू कथी करै छी गे? तू कथी करै छी? ओ आँय? आने कि अहाँके लगे है हम कहलकै फोकट में छुल्लुक दालि आ छुल्लुक भात भऽ गेलै काज आ जे तैयार मोबाइल घंटा रे। खैत के अबै छियै तऽ ढोरी ढीला भऽ जाइए का, असरी दुहा जाइए। भूख नहि, भूख जे लागल रहैए, प्यास लागल रहैए, समय पर भोजन पानी नहि भेटैए का। अहाँ बैठल रहै छियै, बैठल रहै छियै। हम नहि करै छी घर के काज, नहि करै कथी छी। करै छी? कथी तू करै छी गे? कथी आइए, घर के काम काज के करे है? खेत पथार के काम के करे है? गाय से माल के के देखे है? के देखे है? हाँ। आ तब जे खाइ छी हम दू टाइम 3 टाइम तऽ अहाँके छाती फटैया। गाँव घर के काम के कोनो वैल्यू नहि दै छियै, कोनो वैल्यू नहि दै छियै। गे my गे हाँ, my. काम तऽ हम सब करै अच्छा छी। नहीं के हम उमर दावा के कोनो वैल्यू नहीं दै छियै, कोनो वैल्यू नहीं। कोनो वैल्यू नहीं, कोनो वैल्यू नहीं। हो हो, तो असन सन मौगी आई नहीं ते मर्दबा के वैल्यू नहीं देते। कथी आ में देते केना? आँय, जकरा जोकरा यार भतार पर रहते धिया ते अपना मर्दबा किया उचाते आ किया हाँ, ओकरा हाँ, वैल्यू हाय हाय हाय, हमरा यार मत भतार पर ध्यान। कथी करबै? करबै कथी? करबिही? थपिया देबो तोरा के, थपिया देबो। हां, अहाँ के की लगा के छोड़ दे अब? देखबी छोड़ तू? देबियै? देखबी तू? अहाँ से कोनो में कम नहीं छी हम, कोनो काम में नहीं। घर के सोटिया देबो हम, सोटिया कथी देबो। सोटियाबै? दोसरा मर्दबा नहीं लागी। हम खा लेली तऽ अहाँ के छाती फटैया, अत छाती फटैया। गरीब आदमी छी लेकिन इज्जत ला मरै छी, लेकिन हमरा इज्जत के जे बेइज्जत करबै से बात हम कनिको नहीं चले देबो हम। कथी नहीं चल देबै? कथी नहीं चल देबै? चलो, कथी नहीं देबै? फेर धक्का- कथी नहीं चल देबै? अहाँके कथी फेर लगे? धक्का अहाँ मारता। मर्द छी तऽ जे मन से करबै, जे मन से करबै। आँय, हमहूँ किछु ने कथी आगे तू की बुझ, की बुझै छी गे? की बुझै आय छी? तू की बुझै छी गे? कथी? तू की बुझै छी गे? आय धम की ये बुझै छी? की बुझै छी? ए बता तो कोई नहीं फुटतो। दोसरा मर्दबा नहीं लागी लगै छै, प्रिया उठा के कपार फाड़ि देबो हम, फाड़ि देबो कपार। तोरा कथी रे लगे? कथी के हल्ला भऽ रहल चलो ढोरबा? ई मांगी भर अच्छा भर हमर दा बने त बिलाई। नहीं नहीं, तोरा कथी लगे हो? तोरा जा से जा मांगे छी जा हम, जा आँय? जा जा तोरा से यार वो सीधा हम ए, सीधा छोड़ दे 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 दे। दोसरा मर्दबा नहीं लागी हम। कथी ला झगड़ा झांटी केने छै तू दुनू प्राणी? हाय, की बात भेल रो? अरे भैया नहीं, नहीं, एकर भाई के लगे है, खैत के एकर भाई आबै के छै अपन की झाड़ी लगै छै? एकर भाई के लगे, एकर भाई के देखे बहुत नहीं छियै। छक मौगी के मुंह जे छूटल है से आय तो किया ना? हमरा फुटली नजर से देखे नहीं चाहे है। आय आ बड़े छी कनिको कि रे तुम तम रे मर्दबा रे खड़ा कथी त हां, कथी करबी? कथी करबी? छोटिया देबो हम करे हो सीधे, छोटिया मर्दबा देबो। कहै हो रे रू बेला जिया हाँ, कहीं ठीक के। करे हो तोरा त। कनिको शरम विचार नहीं। ये अहाँ के कथी लगैया कि अहाँ पर छी हम? बजबी बजबी तो। जा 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 जा। हट हट ओ हट, छोड़ हमन देख। छोड़ खसवा कहीं के नहीं। छोड़ ना, छोड़ वो, छोड़ तू। कथी ला मार छी? ढीला मारै छी। हम नहीं मार सकै छी। ना तो हो त्या दुआरे। ए रे, छोड़ के चल जेबौ त अकेले रह नहीं सकबे, रह नहीं सकबे। मगी के गोड़ चाटे लाइबे। बुझा, मगी के बुझा। गोड़ पे गे हर गे। अहाँ कथी ला छोड़ के जाब? हां, तू आइबे। गे हर गिस ने जेबोगे। एक बजे मर्दबा छी हम वहां गिड्डो बांध लेबो, दोबारा जाने सो तो लग में हम। रे तू हमरे गोड़ पकड़ाई आइबे, हमरे गोड़ पकड़ाई अगर छोड़ के चल जेबौ। ये सपना तू किया देखै साला नहीं तहन जेबो करना एतऽ से खाली करना, हम अपन सीट एतऽ आज भरब। सपना तू देखै सपना मौगी गे। बिना गुजारा नहीं होय वाला हो, मौगी बिना गुजारा नहीं होय वाला हो, नहीं होय वाला। दौड़ के हमरा लाइबे। ये कतनो कुछ भय ते, लेकिन तोरा बिहार पर ने बो त नहीं एबौ। हां, तू अभी तू गिठ बांध ले, बांध ले गिट्ठी। कथी के गिठो बांध लेतै? कथी के गिठो बांध लेतै? तू की कहली अखनी के? तू की कहली? हमरे आशा लगतौ। हम नहीं रहबौ त तोरा जाय मन नहीं लगतौ, तोरा बिना जे अथी ना होतौ। हां, हम्म? सही त कहै जब छी। उमर दबा नहीं छियै कि बो के पीछे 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 घुमल घूर गए हैं। काट लेबै, काट लेबै हम। कथी काटि लेबी? केना तो दिन दुनिया। दिन दुनिया काटि लेबी हैं? हे, कथी ला तू हो दुनू प्राणी ये ना टंटा केने छै? देखलक ने केन बात बजलै। धुर तोरी के। बाजौ नहि। चल चल चल। बाजौ नहि। यानी हमर कोनो तोरा फिकर नहीं। कोनो मतलब नहीं तोरा से हमरा, कोनो मतलब रे नहीं। झगड़ा झांटी कतौ नहीं मर, कर। कतौ जोर, कतौ जोर, कतौ कुछ कर, हमरा कोनो मतलब झगड़ा नहीं। झांटी को फर्क नहीं पड़ता। कोनो फर्क नहीं पड़ते। एहि बात के तू कहिए ले, एहि बात के विजिट कहिए ले। कथी कहलिए? हम चलियो घर से बाहर। हे निकाल जो। हम बाजारे में डा डंडा लऽ कऽ रहब। चल जो। हाँ, चल आ जो। देखै तऽ तू क्या दिन टिकै छै हमर दवा के बिना। रे रे, जा तू रहल। 6 महीना नहीं आबे घर में तैयो हम रहि लेबै, तैयो हम रहि लेबै। साला जो न जल्दी से मोटाई कल कई कल न त से हाँ कुर्सी खाली करबे तहन न कुर्सी पर भरब रे हो। अरे रह जा। तू घर में। चल तू घर में जो। रह। 6 महीना की जा, साल भर जा, नहीं जा। आबे तैयो हम रहि लेबै। रे। तैयो हम रहि लेबै, कोनो फर्क नहीं आ, पड़तै। कन्या। गे ओहि मर्दबा नहि छी गे, गे तू एबे हमरा गोधरिया कहले। तू चलू आबे। सैया जी, चलू सैया जी। तू आबे घुर के हमरे गोड़ पकड़ेला, हमरे आशा लगतौ, यह मौगी के आशा लगतौ, यह मौगी से के। बात तू देख लिहे। देख तू लेबै लिहे। हम, देख लेबै। भैया हम हीर बांध के जा रहलियै हन, आइ मौगी के मुंह नहि देखेबै हम। अरे जो ओकरा कतौ कतऽ मर जाइ जाइ छै छै। आइ कहाँ? हम बाजारे में रहब डेरा लऽ कऽ, बाजारे में। लेकिन ई मौगी के मुंह नहि देख सकै छी हम। ओमरे कतौ मर कट बेटिया के हमरा कोनो मतलब नहीं। एकरा मन हाय, होतै, कन्या, जाओ वहाँ। एकरा मन होतै तऽ हमरा जे गोरधरिया कोयला येतै, लेकिन रे हम नहि गोर मारबो हियर से हेराइस देबो, कहे तोर गोर पकड़ाइबा। जा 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 जा। यहाँ झगड़ा झांटी नहीं करना, यहाँ झगड़ा चलो तो हमर याद बहुत भऽ जेतै हम। यहाँ झगड़ा चलो तो हमर बहुत चल जो। जा रहलियौ हन। चल जो, चल। देखबौ हम। मर देखबौ जी, तोरा। लेकिन घुर का घर नहीं है, मर जी है कतौ, लेकिन घुर का घर नहीं है। जा हमरा रहियो। कोनो मतलब नहीं है तोरा से, ले कोनो राज फर्क नहीं पड़ते। ले बुझा चलियौ हन। नहीं फर्क पड़ते बउआ हमरा। ओरिया के रही है, कतौ रही है तो ओरिया के रही है। तोरा लगे है कि तोरे भरोसे हम छिए, नहीं रहबी तो तैयार रह जेबै हम। कनिया की कहै छथिन? हिनकर भाई के लगे छै कि हिनकर भाई के भरोसे हम छिए। अरे लेकिन टीना नहीं। जका एते कथी ला गरम छी? आँय? एते गरम नहीं भेल करू। अरे गरम हेबै आ तुरते सर्दी पकड़ लेत। नहीं, यहाँ कहथिन त हम कोनो घर में खाय पिए छिए तो ओकरा छाती किया फटे है? से तो किया सही छाती बात। फटे है? छाती नहीं फटबाक चाही, ई बात हम सही कहियो कहलहुँ। शुक्र करो कि दालि भात खा के एकरा पट्टी गेल छिए, नहीं तो अपन नैहरा में माछ रे, मांस रे, बर्गर रे, चाउमीन रे, पिज्जा रे, सबटा खाइत रहै छलै। लेकिन अतऽ अतऽ तऽ बाप रे बाप, एकटा कचरियो पर आफत भऽ गेल है, कचरियो पर। कचरी पर आफत कथी ला हेतै? अरे हमर भाई ने चलि गेल, हम तऽ छेबे छी अपन। ई कथी करथिन? सबटा देखभाल हम करब अहाँके। हाँ। कचरी खेबै, बड़ी खेबै, चॉप खेबै, समोसा खेबै, चाउमीन बर्गर जे खाइके हत हमरा खाली कहब। मगिया केला के घर में टनटा रे, टनटा रे, अलगे रूम लका बनबै छी भनसा रे, अलगे रूम लका बनबै छी भनसा रे। हे मगिया घर में केला का टनटा रे, टनटा रे, अलगे रूम लका बनबै छी भनसा रे, अलगे रूम लका बनबै छी भनसा रे। भोथिया मौगी ए कनिको शरम विचार नहि। आइ रे चुलवा बुझी तऽ आइ रे सब चीज कमा धमा कऽ मौगी के हम दै छियै। एसनो रे, पाउडर रे, ए अलता रे, सेनूर रे, टिकली रे आ से मौगी हमरा जे जमा लागत हमरा से। खैर ढोरबा, एगो बात कहै छी तोरा, सब कुछ ठीक छै पर तू घर से भागि के एलही गाम घर से आ यहाँ की करे ला एलही? अरे बात कहलियो से बात नहीं बुझल ही। नहीं। आँय? नहीं बता। रे वो है अब जे कमाए वाला आदमी के घड़ी घड़ी के हम सब भरि दिन काम काज में रहै छी का ऐं अब साँझ के एबै भूखल दुखल तऽ कहबै जे खाना निकाल तऽ कहतै खाना खत्म भऽ गेलै। आब 10 बजे रातिमे बनेबै तब अहाँके खाय लए हम देब। ऐं एहनो बात होइ है? कमौआ लए तऽ जोगा कऽ नहि अहाँ रखबै जे थाकल माल एतै बेचारा कमा खटा कऽ दे धड़ाक से खाना देबै निकालि कऽ। केना घर में घुस गेलखिन, खोखी ओखी घास नहि केलखिन? किछु काम छलै अहाँ से ताहि दुआरे। कोई कोई बात नहीं, कहलिए की खोखी खास खास करिए। कनिया जब जाइए गेलखिन तऽ कनिया की बात? कहलहुँ कि सामान अहाँके छेल हम लऽ के एलहुँ, बाजार गेल छलहुँ तऽ हम लऽ के एलहुँ आलू। की छै एहिमे? देखलहुँ अहाँके पैरमे चप्पल नहि छै तऽ हम सोचलियै चप्पल की लिए एगो सैंडल लऽ लै छियै। देखिए तो पसंद ये? की माय की माय, बड़ सुंदर छै ये, बड़ सुंदर छै ई। कते आओर हमर कोन? ध्यान रखै छथिन, कते ध्यान रखै छथिन जे हाथ से जखनी तखनी अरे लाबि कऽ दै के है छथिन। अहाँके ध्यान राखे वाला कोई है? आँय? ई की तऽ हमही छी जे अहाँके ध्यानो राखै छी। हमर भाइयो जे छल ओ चलि गेलै ने। ओकर तऽ ओ सरवा नहि देखते तऽ हमरा तऽ देखनाइ फर्ज यऽ। ओकर तऽ नामे नहि लेथुन। बुझलहुँ आलिया? आब कथी छै? कुछ नहि, एखन कनि मनि सामान सब लऽ लेलियै। गे दाइ। लऽ के एलहुँ अहें लए आलिया। चाउमिन वाला बॉडी लेसन लिअ, लो। बॉडी लोशन, ई लिअ। पाउडर सब, मेकअप के सामान सब। दाइ के दाइ। आलिया। कते सुंदर छै। लू एल ताल ठोरंगा काजर। ई कते माने छथिन हमरा, कते माने छथिन। अरे के मानत अहाँके? कोई ये आँय? कोई नहीं ये, एकेटा हम ही तऽ देखभाल के लिए हम छी एतऽ। बात तऽ सही अहें के कहै देखभाल के लिए छी ना। छथिन। हिनका दिक्कत एकर भाई कहियो नहि भऽ सकै छलै, ताहि दुआरे तऽ हमरा नीक लागै छथिन, हमरा नीक लागै छथिन बहुते ज्यादा। ये चौरा पट्टी वाली देखो के जोरन लगती है, छेबे न करे अंगना में। के दाइ, शायद दुनू प्राणी छै घर में देखो, लेकिन हमरा जोरन लेना तऽ जरूर छै। काल्हि हमरा जे अइते हमर भाय आर तऽ दही पौरबै मांगे छै, लेकिन दुनू प्राणी छै केना जे हमरा लाजो लगैया, लेकिन खैर कोनो बात नहि। कहलियै जाइ सही छी। बात कहलियै। अरे कोनो चीज के दिक्कत हुए तऽ हमरा कहब, हम सब दाइ पूरा गे कऽ देब। दाइ। हाँ। ई तऽ भैंसुर के साथे देखो हाँ हाँ ही करै छै। कहाँ छै ढोरबा बौआ? गे मैया, गे मैया, गे माय, गे माय, कहै छै ससुर भैंसुर हर भेल आ सैया बेलज भेल। गे माय, गे माय, लेकिन हम जाइए केना? लेकिन जाइ छी। कोनो भी बात अगर हिनका नहि कहबै तऽ हम केकरा कहबै? आँय के सही बात कहला दीदी। पसंद आयल कनिया? हाँ, पसंद छै। धर। ठीक छै, हम चलै छी। ठीक छै। केहन छी यौ? है है बा धर। दीदी, की भेलै? आइ यौ चूना लाल बौआ, भावो लागत लोक भावो के छाह नहि चलै छै आ एतऽ तक होइ छै जे ओकरा बिस्तारा पर भीड़ जाइ छै तऽ लोक नहाय छै, गंगा जल पियै छै, गंगा जल छिटै छै, आ ई की केलियै? हाँ हाँ ही करै छलियै भावो साथे। अब हमर भाय जे हिनका छोड़ि कऽ चलि गेलै। छोड़ि कऽ चलि गेलै? हाँ, उ रहै कन बाजार में ना, अब डेरा लऽ के रहै है। आब एहि बेचारी के कुछो घटतै तऽ हम ही देखभाल करब, किया तऽ गार्जियन हम ही छियै ना। ऐ यौ बौआ, तऽ कुछो कनिया के कमतै तऽ आनि कऽ लोक दै छै तऽ दूर से दै छै कि भावो के जे छै से लग में आनि कऽ दै छै? धौ जे कनिया धौ। कथी भेलै गे हिनका? माय गे माय, कोन अंगना काम में छल? केहन अपने धौ काम छलखिन तऽ जाउ। काम से अयलहुँ कनि दही लए, लेकिन केहन केहन घटना अहाँके देखलहुँ। ऐ यौ कनिया, कोनो गलत बात नहि है। है, चुप। अहाँ सब की सोच लै है ने, छी? सुनू, आँय? सुनू कनिया। की बात छै? ऐ ये भैंसुर साथे जे हाँ हाँ ही करै छलियै आ घरवला के जे छै से घरवला से झगड़ा भऽ कऽ चलि गेल घरवला, तऽ फैब गेल जे भैंसुर से ओना ओना बात करै छलियै ये। हम कुछो गलत नहि करै छलियै हन। हिनका जे सोचे के छै सोचत, हमरा से कोनो मतलब नहि छै। जात है धौ, दुनिया में कहैये वाला नहि छै। अब भौजी अहें बताउ, अहाँ के घर में कोनो घटल रहत सामान तऽ अहाँ दोसर से मांगि सकै छी कि नहि? यौ बौआ, सब चीज के रास्ता छै, तरीका छै, लेकिन ई भाव भैंस धौ। ओते हमरा प्रवचन नहि सुनै। हम कले सुनेम, हम जाइ छी अपना अंगना। एकर तेल दही मांगै ले। दही यऽ केन देबै? नहीं है दही। धौ, अथी ला कोन पाप लिखलक जे एकरा अंगना हम अयबो केलहुँ? केहन चीज देखलहुँ? धौ। चल गेलै, चल गेलै। चलू ने, बैसै छी। तो तोड़ के कोनो कोनो मौगी के बात न करे है। कत कहाँ से मुंह उठा के चल गेट लगबै जा, गेट लगबै जा। जा, ओइ देखो लेते नहीं तऽ रूम रेंट लगे 3 महीना के बाकी है ना? कथी कहलिए? 3 महीना के बाकी है ना रूम रेंट? रूम के भाड़ा? हाँ। हाँ। 3 महीना के तब बाकी है। हाँ, नहीं तो निकलिए घर से। 3 महीना के जे है, किया ने दू आदमी मिला के पाइ दऽ दै छी हिका ऐं? भैया, कमाई धमाई होबे नहीं करे, पाई कहाँ से दिए हम? क्या बोल रहे हैं? नहीं नहीं, मैनेज से कर। तऽ उएह समस्या हमरो पास में है का। मैनेज कर। हम मजबूर छी का मालिक। हाँ। एक आध महीना के आरो समय दियौ। से समय हम नहीं दे एक आध महीना के। सबटा पैसा यहाँ के हम दऽ देब का, बुझली? ई फ्री वाला रूम नहीं छिए, हम भाड़ा अथी पर लगबै छी, उधारी। अरे, हम बुझै छियै यहाँ जे भरे पर लगबै छियै, नगद पाइ लै छियै। हाँ। लेकिन हम सब देखियौ घर से जे बिछड़ल लोक छी का। आ बिछड़ल रहू, किछु रहू, हम उ सब नहीं बुझू। नहीं तो निकलू घर खाली करू। मालिक, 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 मालिक। ये सरकार। हमर बात सुनू। सरकार, एना अनर्थ नहि करियौ। हम सब गरीब आदमी कतऽ जेबै? कथी? कुछ दिन के समय दियौ, एक गरीब महीना। रहे किछु रहे, रूम मालिक वाला नहीं ना बुझेगा गरीब अमीर। एक महीना, एक महीना के। अच्छा, ठीक छै, ठीक एक छै। महीना बहुत हो गया, हम नहीं। अच्छा, ठीक छै, हम काल्हि दऽ देब, काल्हि दऽ। काल्हि दे दीजिएगा ना? हाँ, दऽ देब, दऽ देब। इन्हें सब भूल जाइएगा, नहीं, जा नहीं, रहे हैं। नहीं, दऽ देब। ठीक है तो। बाबा, अखने हमरा रूम मालिक के घर से चाचा। बाहर निकालि। हाँ। कहलहुँ कि जे ढोराइ नाम के एतै रहै छै? हाँ, यह रूम में है। आँय, एहि रूम में? हाँ हाँ, यह अच्छा, रूम में। ठीक छै, जाउ जाउ चाचा। बाप रे बाप। गे दाय, गे दाय, जाउ। भौजी। भौजी करै छी अहाँ, भौजी करै छी से एकर ती अहाँके लाज लेहाज अहाँ नहि होइए? केना केना एतऽ तक पहुँच केना गेलियै? केना गे ने, केकरा सने हम पूछैत पूछैत एलहुँ हँ एहि बाजार में। हम एहि सबमे कहियो आबै छलहुँ एहि बाजार? से यहाँ के कोन जरूरी हमर पड़ि गेलै कोन जे जरूरी? पूछैत पूछैत यहाँ तक एलहुँ हँ? ऐ यौ बौआ, अहाँ जे छै घर दुआर छोड़ि कऽ आइ 3 महीना से आइ बाजार ओगरने छी। अहाँके घर में कते कते कांड होइया से बुझलियै? कांड होइया? हाँ। हाय रे, वएह मौगी से ना हमरा ओकरा से मुहा ठूठी भेलै तऽ हम जे भागि गेलियै घर से आ एकरे संगे डेरा में रहै छियै। हाँ, डेरा में रहू, लेकिन एकटा बात पता यऽ अहाँके? भाई जे यऽ, जकर बहु भागि गेलै, देखियौ तऽ आय आ ओ भैंसुर लगतै। बड़का भैया हमर? हाँ, आ भैंसुर लगतै से की करै छै, आइ चाउमीन आनि कऽ तऽ काल्हि बर्गर आनि कऽ अरे बाप। तऽ परसू कहै पिज्जा आनि छलियै कऽ, ने, कहै तऽ छलियै फेर ने। की करैया जे सैंडल आनि कऽ, फेर स्नो पाउडर आनि कऽ। ले ले। हाँ। के डर छै। तरह की भऽ रहलै हन? तरह तरह के सामान अहाँके कन्या के आनि कऽ दैय आ एना कऽ बाप रो बाप। मैया गे अरे मैया बाप, गे। हमर भाई पछिए नहि छै। हाँ, बहु के भैंसुर भऽ कऽ भाबो के पजिया पजिया हे कऽ भगवान। हँसै बाजै छलै। धौ। की हम ई सुन रहल छी? की हम सुन रहल छी? गे आँय, माया गे। ओहि बेलजिया के एहन हम नहि समझलियै। आँय, आ ई कायदा पर उतरि गेलै ई कायदा पहिले पर। कहै छलियौ। बौआ। बात नहि बुझै छै। हमरा नहि देखल गेलै, जाकऽ हमर दियाद छलियै, हम भौजाइ लगम अहाँके हमरा नहि देखल गेल, तब हम अयलहुँ। भौजी। आब अहाँ नहि जेबै तऽ हाँ हाँ ही ही में अहाँके कनिया हँसत। नहि, भौजी, हम भले हमरा कहि देली, भले कहि देली। कियाकि हमरो कनिया जे भागि गेलै बड़ बड़ा संगे, हमरा बुझै छी हम बात। ई तहन बा तऽ तेहने जे छै से जेहने भगा भगा हम जाइ छी, हम चलै चलि छौ का, चलै छौ का। हमर ई जे अथी में लागल होता। आ रूम के पैसा? दऽ दे, भरि दियन पैसा। अरे बात दाइ बुझै गे तऽ दाइ। हमरा पाइ नहि छै अभी। अरे, अखनी आपातकालीन में छी, नहि बुझै छी, देखै नहि छी। ओ मालिक के कहलियै काल्हि देखै छियै अपना दुनू गोरा कते सुंदर छियै फोटो घिचेने। कते नीक लगे फोटो दुनू के साथ में। ये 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 ई ई वाला तऽ हमरा बड़ पसंद लागल। ई वाला बड़ पसंद? हाँ। ओ एहिमे हम कते सुंदर लगे छी ने, दुनू कोई के कते नीक जोड़ी लगे छै। एहि बीच में जे हम रहितियै तऽ और सुंदर लगतै। अच्छा नहीं लगतै? बाप रे बाप, गे गे बेला जिया गे, तोरा से ई उम्मीद नहीं छल हमरा, ई उम्मीद नहीं छल तू एते तक हद तक उतर जेबे तू। अहाँ आय आ पति था भैया, तू केहन छौ निर्लज्जा हो? आय भगै छै कतऽ, भगै छै कतऽ? आय, जा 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 बौआ, तोरा तोरा सन सन भाई जे है, आय, भाई के प्रॉपर्टी लिखा ले है। काका काका तोरा कनिया भाई। कनिया समझाइयौ ना। केहन बेला जे भगलै। देखियो देखो भैंसुर के केना पजिया के बचबै छै। के भाई के भाई ने बुझल कै का। आय, हमरा बहू के दफनी आने में लागि गेल। देखो सब बात सुन ला, भागला तो फिर बात आगे बढ़ जाता, बुझला कि नहीं बुझला? अरे बात के की आगे बढ़े, ई तोरा जाके कह दे। है, ये हम रे जाके झूठ कह फूस के कह दे। रे उ बेचारी त नीक छलै, तोरा से बढ़िया ई बेचारी हम जे देखो सबटा है। भेदिया हमरा जे खोज के कहलक। एकर दही आय, बने तो हम के कोन साथ गलती आ तू केलियो? त एक नंबर के कोन दुश्मन गलती निकलला। केलियो? तू यहाँ पर। दुश्मन तू त इएह चाहै छला कि दुनू सेब में बहिन झगड़ा होई है आ ई घर छोड़ के कतौ चलि जा आ हम ओकरा बो के दफनी आली। बेरी बेरी तू जे बेचारी के मारै छली, हमरा दुख बर्दाश्त नहीं भेल, नहीं भेल बर्दाश्त। ओ आ बुझलियै, यौ आ बुझलियै, ऐ हमरा दुनू प्राणी के टंटा फंसा क आ तू चला कि जे हम जे ओकरा बहू पर राज हम यौ कर। बौआ, अहाँके घर रौ वाली आर बौआ, चौंसठ घरो वाली के रौ कहियौ। तोरा ज्ञान नहीं हो रौ। आइ काल्हि तऽ देखै छियै परतो खेत में रहरी जलमि जाइ। हाँ। एहिमे हमरा की दोख है? क्या सुनलियै दुआ तू यार? चाहला कथी हो? हैं? आब सुनलियै? तू क्या दुआ चल हां? कथी चाहते? बेला जिया गे, तू केहन कथी चाहते तू यहाँ के बता। तू केहन छै बेला जिया गे? अहाँके की लगे है? गे निर्लज्जिया, तू केहन छै? अहाँ जे हमरा छोड़ देबै तऽ माँ के भरोसा पर जिंदगी बिता देबै ओनाहिते? कोई चाही ना बाप हमरा। रे बाप, आ सुनलियै? ये भौजी हम की सुनै छियै, परता की खेत सुनै में छियै? रहरी जन्म ले तऽ कोई जे छै से रहरी काटि कऽ लऽ जाओ, तें अहाँके कनिया के तें लऽ कऽ। दुआरे इएह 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 बात हमहूँ कहै तें दुआरे बेला जिया के फैब गेलै, है। फैब गेलै। हमरा बुझाइ है कि पहिले से हमरा भाई से साइड घटे से पूछो पूछो 64 अहाँके तें कनिया। दुआरे झगड़ा को के एहन कोनो बात नहि छलै। पूछो कनिया। एहन कोनो बात नहि छलै। आय त ई जे अभी चलै छलै दुनू आदमी के लीला से देखो कथी छलै? केना खलक छै ढिठगर कथी से। देखो छलै? देखो प्यारे प्यारे, हाय प्यारे प्यारे घसकि गेल। देख हमहूँ जाइ छी, जाओ। भगवा तू कत्ता? देखियो दू चारि गो लोग के बजा के लबै छियै। जाओ जाओ कहियो घर देखो वाली बेला के। जिया के। बाप रे, एकरा ए, दुनू के के लीला में नहि रहू, हम जाइ छी अपना अंगना, जाओ। खोल के मारी। गे खोल न गे। बाप रे बाप, देखियौ सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखियौ, देखलियै हमरा घर के लीला? आय ताहि दुआरे हमरा मौगी जे गुदा नहि छल से के से नहि बुझै छल क आ हमेशा खटपट खटपट झगड़ा झाँटी होइते रहै छलै। बड़ बड़ दिन हम जे कमा खटा कऽ दै छलियै आ ताहि पर मौगी शिव जगन्नाथ छल बनल, छहर रे महर रे, ई आनि दिअ ऊ आनि दिअ, आ हमरा देखै नहि चाहै छलै। आ से देखियौ कनि टंटा दुनू सैं बहूमे भऽ गेलै आ घर छोड़ि कऽ हम बहरा गेलियै। आ हमर जे है बड़का भाय जे हमरा बहूके भैंसुर लगतै आ तकरा लग सुटिया कऽ छलै अपन घर वाला बना कऽ ओकरा रखने। बुझियौ तऽ एहनो बात होइ है? कहियौ तऽ रे भैंसुर से भाव दूरे रहै है, कते दूर दूरी बना कऽ। आ एतऽ देखलियै कलोजमे बैसल। एहनो एहनो जुग है यो, एहनो एहनो जुग है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर जे बहू केलक हन, हमर भाई केलक हन, तेहन काज नहि करब भूलि कऽ। जे मर्यादा है, जे अपने के सीमा है भावो भैंसुर के, तकरा बना कऽ राखू।